काम करै छै भरि दिन खाली खाउ खाउ खाली कतहुसँ आबै छै खाली खाइ लेल बैस रहै छै नहि भरि दिन खाली ताश खेलैत रहै छै ताहि दुआरे कहलियै कतहु झाजी सब कहतै तऽ काम लगा दै छै। हँ हँ, ठीक छै, रखै छी। अरे आओर बढ़िआँ छलै। कहलहुँ कि एकटा बात हमर मानब? की बात अहाँके मानब हम? तऽ गुस्सामे नहि, जे कहै छै से कहू ने। अरे की मानब कहू ने, खाली अहाँ तऽ आबै छी कतऽसँ घुमि कऽ खाली बाते मनबै छी। हँ, एक बार कनि माछ मरा रहल छै। माछ मरा रहल छै तऽ अहाँके जीसँ पानि गिरैया? हँ, सएह तऽ कहि रहल छी। 100 रुपया दियौ ने, कनि जाइ छी माछ लबै छी आ दुनू गोटा जे छै। एक बात कहू, नहि खाइ दिअ हमरा माछ, कतऽसँ देब 100 रुपैआ? हँ, कतऽसँ देब से कहू ने। अहीँके काम लेल बात करै छलियै जे कतहु जेबै, कतहु हँ ये, काम हम लगा काम देब। कऽ लेबै, कहिया बुझलियै? करबै? जहिया मरि जेबै हम तहिया? हँ। चलू, ई तऽ नीके बात। सएह तऽ अहाँ कहै काम छी। कर, कामके बात केलहुँ, ऊपरसँ माछ आइ जतरा बनू। नहि, नहि खाइके यऽ हमरा, एहन जतरा नहि बनबैके यऽ। एहन जतरा कतेक बेर बनि गेल छै। ठीक छै ने, रहत हमरा पास पैसा तखन ने सब देब। ओतऽ लै छलियै हम जे हँ, तऽ छलियै। सब लै छलै, सब कमाइ धमाइ छै, अहाँ जकाँ निठल्ला नहि छै केओ। ठीक छै ने, अहाँ जे करै छी चालि, अहाँके चालि नहि यऽ ओहो। देखू, घरवला हम काम करब, एक कान पकड़ै छी, देखियौ। हँ, कथी के कान पकड़ै छी? हँ? आधा एक बात- किलो माछ हँ लऽ तऽ एबै। एक बात अहाँ कहू, अहाँके जे कमाइ लेल कहै छी ताहिके नहि शौक होइए? आ सब माछ लै छलै, सब अथी, ताहिके अहाँके शौक होइए? हँ, रहतै तखन ने माछ देब, कतऽसँ बताउ। देब यौ? अहाँ सबके मोन करैया तऽ अहाँ सब खाइ छियै कि नहि? आइ अहाँ हमरा देबे मोन नहि करै छी, अहाँके नहि दै छी ने। दै छियै ने, तऽ आइ हम हमरा मोन कऽ रहल छै। अहाँके मोन कऽ रहल यऽ एनाहिते? मुँहमे अहाँके मोन पानि आबि रहल ये, हमेशा कनि अहाँके बात तऽ एनाहिते समझू। मुँहमे पानि आबैए। हमरो बहुते शौक होइए, जेनाहिते सब घरवला कमाइ खटाइ छै ने, आइ तेनाहिते हमर हमरो माय घरवला रहितै, कमाइ खटाइ। आइ हमर माय माय रहितै, रहितै, हँ, तहन माय ई रहितै दशा ने, रहितै हमर। माय रहितै तऽ गुहा गिंजन रोज के रोज होइतै। ओ तऽ हमरे सनक मौगी यऽ जे अहाँके बर्दाश्त केने यऽ। मतलब दोसर नहि मौगी देब। रहितै ने तऽ नहि कहिया देब। चैन पर चूड़ा नहि देब भूजि पैसा। दैतै। नहि देब पैसा, कतऽसँ देब हम यौ? हँ, कतऽसँ देब हम अहाँके? अहाँके एको लाज लिहाज नहि यऽ? ठीक छै, ठीक छै, धान चाउर लऽ कऽ आब उएह उएह लऽ कऽ जाइ छी बेच कऽ। हँ, तऽ धान चाउर की कहियौ, हमरो लऽ जाकऽ बेच लेब आ माछ खरीद कऽ खाय लेब। ए, केहन ठीक छै बात ने? बजै छियै केहन बात अहूँ, करै आँय? छी अहाँ? एहन लोक कोनो ठीक नहि छी। हम बुझलियै, हँ? नहि कमाइ छी, नहि मोन लगैया। नहि कमाइ छी, नहि एहिके मोन मतलब ई नहि कथी जे हमरा अहाँके गारि मोन बात दै लागैया? छी अहाँ। मोन कथीमे लागैया अहाँ से तऽ खाओ कहू नहि ने। दै छियै हमरा। नहि आँय? खाइयो नहि दै छी, सबटा हमही खा लै छियै। बताउ, बताउ, की कही अहाँके हम? आँय? की कहब नहि बुझब अहाँ ने दर्द हमर? हँ? नहि कथी- बुझब ने कतेक दर्द? दर्द आँय? बुझब? एक बात कहू, कते दर्द बुझब? अहाँके दर्द बुझैत बुझैत ने एतऽ हम अथी भऽ गेलहुँ, हम हम मरै छी। कहलियै माछ वाला के जे हँ? हम जे छै घर से पैसा लऽ कऽ हँ, अबै छी, घर रुकऽ। घरमे पैसा फड़ै छै ने? गरियबैत हेतै हमरा। घरमे पैसा नीक फड़ै लागत छै। अहाँके? अहाँके हमरा घर बड़ वाला के नीक गारि लागत। दैत हेतै अहाँके ये। नीक लागैए हम सबसँ पैसा मांगै छियै से? हँ, सबक पैसा हम रखने छियै आइ टोल भरि पड़ोस मांगि सबक लिअ ने। से कते 100 अहाँ रुपया के लाज बात तऽ यऽ? छै। हमरा तऽ नहि हैत, हम गोर लागै छी, हम अहाँ जकाँ निर्लज पतित नहि छी। जाउ अहाँ मांगि कऽ चलू, आनू। 50 रुपया लाबू। कतऽसँ हमरे देब? लेल खाली माछ नहि बना देब, देब। अहाँ सब नहि हँ, खायब। नहि देब, अहाँ सब नहि खायब। मुँह अहाँके बड़ नीक यऽ ने, ताहि दुआरे। कर हँ? कर कर झमेला कर कर झमेला। नहि दऽ रहल छै ने? कतऽसँ देबौ? आँय? कतऽसँ? हँ, तोरा कमाइ ने तोरा घून छौ ढुकल? हँ? बाबू कहाँ छै? बाबू कहाँ छै? बाबू से लै बाबू छै कतऽ पैसा। गेलै हमरा की पता, हमरा कहि के जाइयो। हेतै कतौ दलान पर, कतौ गाछ वृक्ष गेल हेतै। कहाँ छथिन दलान पर? हैं? जो ताकिन ने, डिबिया लऽ ले से ताकिन जे कतऽ गेलै बाबू। नहि देबही ने तू पैसा? नहि देबही हैं? ने पैसा? नहि देबही पैसा? हमरा जो हमरा बेच ली, हमरा दतो माछ वाला बहुत रास ल माछ। कि अपना बहिनी के फोन करी, गूगल पे करवा हँ, देबही ने? बहिन के फोन करी? हम बहिन के कर्जा देने छियै ने, ताहि दुआरे बहिन के फोन करबै, बहिन तुरते अहाँके भेज देत। हँ। मोन तऽ करै छै जे छै ने जहर मार खा कऽ हम मरि जइयै। मरि हैं? जो ने, जो मरि मरि जो ने, तोरा हँ, से नीक तऽ ने जे तोरा नहि मिलबो, अतीत लोक जे रहै नहि छै ने, मिलबो से मरि हम जाइ छै। बुझले? नहि हमरा मिलबो, मिलाइयो कतौ मरि नहि जेबो ने जरूरी यऽ। तखन फेर कनबै। नहि यऽ मिलैके हैं? जरूरी, एहन घर वाला से बगैर घर वाला के रहब से नीक, ठीक छै ने? ठीक छै, एहन ठीक छै, पतित पता घरवाला चलत सब। अहाँके, पता पता चलत, चलत। पता चलत। देखू ने, बहुते हमर बात पता सुनू हमर ने। से आब बेसी कहि देलहुँ हँ, अखन दिमाग नहि खराब करू, ठीक छै ने? हमरा पास नहि यऽ रुपैआ पैसा। नहि यऽ? रहत तखन हम देब। हँ, अखने फेर बुढ़वा एतै तऽ हमरा चारि ढाकी के गारि पड़त। सब मारे गारि खाय खाली घरमे। हँ, करू ड्रामा, करू करू ड्रामा। ड्रामा। जेनाहिते आइ हम माछ लेल जे छै कनि रहल छी, तेनाहिते अहाँ सब कानब। एक, दू, तीन। हँ, तऽ जाउ। हैं? जाउ, हम डरि गेलियै। कतऽ जेबै? एहिसँ डरि हैं? गेलियै। कतऽ जेबै? हम हँ? आब मुँह देखाबऽ लायक कतऽ? छियै? हैं? माछ वाला के कहलियै जे तऽ रुकऽ नहि के मुँह लेल। देखाबै लए हैं? छी तऽ जब अपने ककरो से मांगि लेब। अहाँके तऽ बहुत लोक चिन्हैया, भरि दिन ताश खेलैत रहै छियै, घुमैत रहै छियै, तऽ ताना एहि लेल देख- नहि यऽ दोस्ती। देखू, ताना नहि हँ? दिअ, ताना नहि ताना दिअ, नहि बुझलहुँ दिअ, ने? ताना हैं? नहि दिअ। हर घड़ी खाली एके माथा पर अथी चढ़ि गेल छी। माथा पर हम चढ़ि गेलहुँ कि अहाँ चढ़ि गेलहुँ? अहाँके नीक रहितै, हम पहिलहिए शुरुएमे लोकसँ पाँचि आनि कऽ नहि दैतहुँ ने, तखन अहाँ सैता गेल रहितहुँ। लेकिन हमरा एहन बेवकूफ लोक जे सबसँ पाँचि आ खोचि अथी करैत रहलहुँ। कर ठीक छै कर ने? ड्रामा, कर कर, कर ड्रामा। कर। रहतै तखन हम पैसा देबै। हँ, नहि, हर घड़ी खाली हमरा अथी आइ के करैत बाद रहैया। मौगिया कहियो लेला ने घर में माछ मुर्गा या कथू, तकर बाद हम अट्ठा हँ बजे छौ अट्ठा जे बजे छै ने हँ फोड़ि देबौ सीधे। हँ फोड़ि फोड़ि देबौ देबौ। बलमंडा। आओर बुझले? तऽ काम काज करैत तखन तऽ लखवा धेने रहै छौ तोरा। नहि करबो काम, काम नहि करबो। कर ना, नहि काम कर। करबो। तू माछ खेमऽ, माछ भुजिया, माछ रहु, माछ रोक खेमऽ, मत, भाकुर माछ पैसा लेबै, दिअ, पैसा। माछ माछ भात खेमऽ, नीक लागत। पैसा लेबै, नौकरी पैसा करबै। लमऽ, पैसा नौकरी लमऽ, करबै। नौकरी नौकरी कऽ ले, की करै छी? कथी के करबो? नहि नौकरी कर ना, नहि नहि करबो, कर, नहि करबो। नहि कर, एनाहिते कहलियै मरबै, तऽ हँ, तू एनाहिते एते मरबै। मरमर, तू बुझले? तू गीज कऽ मरमऽ, ठीक छै ने? हँ, गीज जा नहि तऽ। जेनाहिते घर वाला के एकटा माछ ले तरपा रहल छी ने। कतऽ सँ पता घर वाला चलतै। बड़ सुन्दर छै ने, ताहि दुआरे माछ दिअ इनका, माछ दिअ इनका। पता की भेलै? कनि खा लेलक। कते दूरा पर से हल्ला केलकै? नहि आ हल्ला कर, अकेले हल्ला कर छलियै अहाँ? एखन सुनै छलियै कुछ हल्ला गुल्ला? हँ, अकेले करै छलियै, पगला गेलियै ने ताहि दुआरे। की भेलै? की भेलै, आयल छन घरमे छन पेटकुनिया गन्ने। अच्छा, कोरिया आयल है? हँ, आयल छलै पैसा मांगे लेल। कतहु माछ माराइ छै पोखरि पर, बड़की पोखरि पर। अच्छा। सएह पैसा मांगे लेल आयल छलै हमरा, 100 200 रुपैआ दे, माछ आनब। रहु खेतै। रहतै तखन हम देबै माछ, माछ अहाँ से पैसा। मांगे छै? हँ, आ से जे नहि देलियै तैं हमरा ए, कहाँ गेलै? के मारलकै हन। आ हजरिया दै छौ पनसैया। नहि किछु बाजै छै ताहि दुआरे। पता। सभक घरवला कमाइ छै, धमाइ छै, सबटा करै छै। 100 रुपया दऽ। आब देख, 100 रुपैआ केना लेबै? पनसैया दै छियौ आ लोक आयल 10 किलो। तऽ 10 किलो लऽ कऽ कथी करबै? तहन तहन 1 किलो लऽ लै छियै। चल लाबो 500 रुपया। इएह बात दस कमाइ रुपैआ। बेर मे कहियो कहै छी कि निकालि बाबू कऽ जाइ छै कमाइ लए? नहि तऽ ताहि बेर हम अपना बहिन से मांगि लियै, सबके पैसा कऽ दियै। कते हम सभक पैसा सिखब हम रखने छी। आइ जे माछ लए तरसै छी आ कमेती तऽ माछ की मांस खस्सी पर खस्सी। से नहि, से नहि दिमाग में घुसतै। लोको से सीखे से दिमाग में नहि घुसै छै। दऽ ने पैसा, माछ वाला चलि जेतै। हमरा यौ कतऽसँ पैसा याद रहे? एगो बीड़ी पिए ला तऽ हमरा पैसे नहि। हँ, तऽ सएह तखन कहै। एहि कहै चलो 5 किलो माछ लाबै लेल। 5 किलो माछ। माछ खेतै आ जेकरा सब लग ताश खेलै लए जाइ छै तखन तऽ बहुते दोस्त छै ताश से- खेलै लेल। से नहि से पैसा बहिन के लऽ जे छै लू। ड्रामा करै छौ गाय। ड्रामा करै छै, ड्रामा ई करै जे जकरा मनसा जरा ताश खेलै छी ओकरे कही कर ला ने। ए मनसा के लाज लिहाज छै एको रत्ती? अरे लोको से नहि सीखे छी, सबके बाल बच्चा खाली सब हमरा कमाइ मारते खटाइ पीटते छै। अथी करते बस भऽ गेल। निकम्मा पानी केने छी। हो कमेबै, तू माछ खिला दे ने हौ। माछ खिला देथुन, नहि तऽ माछ मरि वाला के जेतै। कहली से रुकऽ के लेल मरि हम जेतै अबै नहि तऽ। छियौ। माछ नहि खेतै आइ तऽ चलि लोको जेतै। दुष्ट कमाइ छन खटाइ पैसा तऽ माछ दथुन निकालि मुर्गा कऽ। मांस खाइ छै आँय? छन पैसा तऽ दथुन निकालि। हमरा रुपैआ है एगो बीड़ी पिए ला तऽ रुपैआ नहीं हमरा। हँ तऽ जाउ, आगि ककरो से लागि मांगि लेब, ठीक छै ने? आगि लागि गेल छै घरमे, घरमे आगि लागि गेल। नहि। हाँ तऽ ज्यादा छौक लगल। हम कहलियै हमर बाप के पास पैसा है तऽ बाप हमर पैसा देतै। हाँ तऽ जो ककरो से उधारी पुधारी पैसा लऽ ले। तऽ तू है लऽ कऽ आबऽ ने। देखै छ, एकरा ला हम हाथ फैलू, हाथ फैला दोसरा ला। गै, तू काकी से लऽ कऽ आबे ने, जो ने। ये है तऽ दऽ दियौ, मरि जेतै कलेज। घरमे नहि छै, जाइ छी हम ओकरा कहै लेल काकी के, ठीक छै ने? बैठू अहाँ घरमे, हम जाइ छी लोकसँ कर्जा मांगि कऽ। मांगि चाही।